ओए अन्हार में केला एलियै खेत में? अहाँ केला एलियै से हम। मम्मी कतऽ पढ़े ला। काम में बाधा करे ला एलियै। से पूरा धान खराब भऽ चुकल छै। कैला जय मिथिला। तऽ स्वागत अछि अहाँ सब गोटा के हमरा ब्लॉग में। तखन छी हम कमला नदी में और कमला नदी में केला आयल छी। चलू देखबै छी, मेन नदी में नहि छी, मतलब जतऽ हमरा सबके खेत छै ओहि जगह पर आयल छी और केला आयल छी। चलू देखबै छी। पूरा देख रहल छियै, आब धान कटनी चालू भऽ गेल छै हमरो सबके। बाकी अखनियो धान सब पूरा हरियरे नजर आबि रहल हैत, लेकिन एहि बेर लेटसँ बाढ़ि एलै, ताहिके वजहसँ पूरा धान खराब भऽ चुकल छै। कैला जब धान फूटैवला भेलै ने तखन बाढ़ि चलि एलै, सब धान सब सुति रहलै, गलि गेलै। आओर पहिले जे रोपायल छलै ओहिमे सहीसँ पानिए नहि एलै, तऽ ओ धान सब एकदम देख रहल छै केहने बोंगरी, मतलब कोनो खेतके धान एहिबेर बढ़िआँ नहि छै। सब देख रहल छै मरहन्ना जकाँ चारू तरफ लागि रहल हैत। तखन आयल छी हमसब धान कटै लए अपना खेतमे और देखियौ अपन खेतके धानके हाल, एके एके रत्ती छै, भुट्टे भुट्टे, और एहिमे मौसरी छिटा चुकल छै। छोट छोट गाछ देखा रहल हैत मौसरीके। इएह धान कटबाक छै और बहुत खेत हमर ओहि साइडमे छै, तखन ओनी तऽ जायब नहि, तकरा कटै छी। और उम्हर छै हमर बड़का, ओ जे धान देखा रहल यऽ बड़का वाला, ओ अपने धान छै, तऽ ओहो धानमे जायब, लेकिन पहिले एहिके कटै छी। तऽ बनल रहू हमरा ब्लॉगमे। चैनल सब्सक्राइब नहि केली तऽ सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देखै छी तऽ पेजके फॉलो कऽ लेब। बाकी ब्लॉग केहन लगैए कमेंटमे एक बेर जरूर बतायब। तऽ चलू अभी फटाफट धान कटै छी। हम सब लगभग 1 बजे खेत में आयल छलियै और ई खेत में छलै पूरा लागल, बस एहि कात से छलै 2 पाइ कटायल और अखन आब पूरा खेत सफाचट भऽ चुकल छै। और देखियौ धान कतबे कतबे टटर छलै, एहिमे धान हेबो नहि, एकदम मिरहिन्नी धान छै। तऽ लगभग पूरा धान ई कटा चुकल छै खेत के, आब एको रत्ती नहि। और ई हमरा सबके आइ पहिल दिन के धान कटनी छलै, मतलब आइ से हमरा सबके धान कटनी शुरुआत भऽ चुकल छै। और ई काटि कऽ आब फटाफट देख रहल छै बान्हि रहल छै, कैला कि छोड़ि देबै खेतमे तऽ सुग्गर एकोटा धान रहऽ नहि देतै। तऽ फटाफट चलू पहिले बोझ बनै छै। अखन देखियौ सूरजसँ चाँद चलि एलै और दिनसँ राति होइवला भऽ गेलै और हमरा सबके काम अखन तक पूरा नहि भेलै और शाम पूरा होइवला भऽ गेल छै। और देखियौ एकरा के छी तू गाय? भवन। भवन कैला एलियै अखन खेत में? कैला एलियै? तखन कहै छलियै चल, तऽ कैला नहि एलियै? अखन कैला एलियै? मम्मी पढ़े ला चलि जेतौ। के चलि जेतै? मम्मी। कतऽ? पढ़े ला। तऽ ताहि दुआरे तू गाम पर से नहि अबै छलही? बड़ी जासूस छी। तऽ ओए अन्हार में कैला एलियै खेत में? अहाँ केला एलियै से हम। हाँ, हम तऽ आयल छलियै धान कटै लए। हमहूँ आयल छी। हमरा में धान नहि कटे के, जाओ अपना खेत में काटू ग। धान उठबै ला। धान उठबै लए? हे, हम गहूम कटलियै यऽ। ए है कथी? कतऽ जाइ छी? गहूम है कि धान है? हमर है। ई टोपी दऽ दे ने, तोरा बड़ी नीक लगे हो। आय, हमरा ठंडा लगे हो कान में। तोरा नहीं लगतो ठंडा, हमरा दऽ दे ने टोपी, कान में ठंडा लगे हो। करै छै बौआ। देखी ने, छींटो दे है। आँखि देखाय हौ के झाँपि देलकौ? अन्हार भऽ गेल, चुप। टोपी दऽ दे ने हमरा, तोरा टोपी बड़ी नीक लगे हो। देखी, आदमी जकाँ पेन लेली, बन्दरो जकाँ पेन्है छी कि भालू जकाँ? भालू जकाँ। हाँ, अते मेहनत नहीं करे के हमरा खेत में। देखी, धान छिटा गेलै। दे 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 एक गए। तोरा से काम करबेबै हम। आइ गई भावना, तोरा से काम करबेबै हम। आइ मम्मियो के कऽ दै छी, लेकिन हमार नहि करबे के है। थाकि जेबै? थाकि जेबै तऽ हम अथी खा लेबै, हॉर्लिक्स पी लेबै तऽ ताकत आबि जेतै ने। हॉर्लिक्स हॉर्लिक्स से गाम पर मन्ना के दूध पी लेबै। तोहर मन्ना बियाल हो ने, ओकरे दूध पी लेबै। देबही तो अपन मन्ना? आय नहीं देबही? आय नहीं देबही मन्ना? देखी ना, हमर धान छिटा गेलै, भारी लगे। हाँ, आँखि देखाय हो तोरा? आँय, आँखि देखाय हो? देखी ने, हेलमेट हेलमेट देखा दे ना कनी, आँखि देखाय हो? ई जते धान बोझ पर दै नहीं ओहिसँ ज्यादा ई छीट रहल है। टोपी के निकालि लेलही? कैला राखि लियौ, ला हम पेन लै छु, ला। हैया हैया हैया, देखी ने केहन लगलो? हमरा नीक लगे है? आँय, हमरा नीक लगे है टोपी? दादी जाई हो। हमरा नीक लगे है टोपी? देखी ना। तऽ चलू फटाफट पहिले बोझ बन्है छी। देख रहल छी आधा सीधा बन्हायल छै, आब एम्हर पूरा बन्हा चुकल छै, बस कनिए कोनमे रहि गेल है। आओर ई चलि एलै काममे बाधा करै लए। काममे बाधा करै लए एलियै कि काम करै लए एलियै? आँय, ई कथी सब धरबै? तऽ ई साँझ के तू कैला एलियै खेतमे? ओनाहिते नहि अबै के हमरा खेतमे साँझ कऽ। कामके तू बाधा करै लए एलही? बाधा करै लए एलही? तऽ तब अखन आब पूरा शाम भऽ चुकल है और अंधेरो देख रहल छै पूरा भेल जा रहल छै। और हमसब बोझ बान्हि लेने छी और कुछ बोझ बान्हल छै, तऽ फटाफट जा रहल छी धरै लए। तऽ ब्लॉगके एतहि खत्म करै छी, मिलै छी काल्हिके ब्लॉगमे।